जय जगन्नाथ स्वागत करुच्ची ए फॉर अनिकेत चैनल को आज आम जाना कि आसंता 24 घंटा पर्यंत आम ओडिशा रे किछि जिला मानकरे थंडार परिमाण वृद्धि पाइबो। ता छड़ा आगको थंडार परिमाण संपूर्ण मात्रा रे कमी कमी जीवो। आगको घन कुहुडी सहित प्रबल वर्षार मध्य संभावना अछि कि नहीं, जदि वर्षार संभावना अछि केबे सुद्धा अछि, कौ जिला मानकरे केते प्रबल वर्षा ढालिबो। ता छड़ा किछि जिला मानकु कड़ा सतर्क सूचना जारी करा जायछि प्रबल मात्रा रे थंडा पड़िवा जोगु, जोथि पई कि एसआरसी बा स्पेशल रिलीफ कमिशनर प्रदीप जेना तरफ किछि जिलार जिलापाल मानक मध्य चिठी लिखा जायछि कि आसंता 24 घंटा मध्य स्कूल एवं कम्युनिटी हॉल खोला रखिबा पई रात्रि समय रे जो थे कि निराश्रय माने आसिक आश्रय नहीं पारे, कारण एते मात्रा थंडार परिमाण अधिक रहिबो जे किछि लोक रोगग्रस्त होबार मध्य संभावना अछि। तो कौन लेटेस्ट अपडेट अछि, कौ जिला मानकरे अत्यधिक ठंडा पड़िबो, कौ जिला मानकरे आगको वर्षा संभावना अछि, ए सब को जानिबा पई निश्चित वीडियो को शेष पर्यंत देखंतु। जो भाई माने जो संग माने नुवा करी आज चैनल को आसीथिबे, चैनल को सब्सक्राइब करके पाखरे आसुतबा घंटी आइकन दबाई ऑल कर दियंतु। सब प्रकार लेटेस्ट अपडेट आपण मानक पाखरे पहुंची जिवो। डेरी न करी आरंभ करबा कोन एबे जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसुची आम आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र भुवनेश्वर तरफ आसंता 24 घंटा पर्यंत आम ओडिशार किछि जिला मानकरे प्रबल अति प्रबल मात्रा रे थंडार परिमाण वृद्धि पाइबो, जोथि कि पाखापाखि 3टी जिला को कड़ा सतर्क सूचना जारी करा जायछि। भोर समय हो, रात्रि बेला हो, खोला गाड़ी रे हो, बाहर को बाहरंतु नहीं, बाइक रे मध्य बाहर को बाहरंतु नहीं, कारण थंडार परिमाण एते अधिक मात्रा रहिबो जे आपणकर देह असुस्थ होबार संभावना अछि। अत्यावश्यक काम नथिले खाली खाली एमिति बाहर को बाहरंतु नहीं। आ जदि बाहर को बाहरुचंती ताहले भल से घोड़े हेकी बाहरंतु, जहा द्वारा आपण माने थंडा कबळरू निजको सुरक्षित रखि परिबे, कारण सीजन चेंज होउची, देह असुस्थ होबार संभावना अधिक मात्रा रे अछि। छोटे पिला होंतु, वयस्क लोक होंतु किंबा रोगी होंतु, एमाने समस्त को स्पेशली घर भितर रहिबा आवश्यक, घोड़िकी रहिबा आवश्यक, कारण अधिक मात्रा थंडा निश्चित मात्रा पड़िया पई जाउची, जोथि कि पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफ येलो वार्निंग बा हळदिया सतर्क सूचना जारी करा जायछि स्पेशली 3टी जिला को। से सब जिला गुडी रहुतले निहाती जानिक रखंतु, सतर्क सचेतन रहंतु। से सब जिला गुडी हैला कलाहांडी, कंधमाल एवं नवरंगपुर। ए 3टी जिल्ला रे प्रबल अति प्रबल मात्रा थंडा आसंता 24 घंटा मध्य पड़िया पई जाउची, जोथि कि स्पेशल रिलीफ कमिशनर प्रदीप जेना तरफ ए 3टी जिल्लार जिलापाल मानकु चिठी लिखा जायछि। स्कूल एवं कम्युनिटी हॉल खोला रखिबा पई, परिस्थिति उपरे नजर रखिबा पई मध्य कुहा जायछि। आउ निराश्रय जो माने फुटपाथ रे रहउचंती किंबा जो माने बाहर रहउचंती, से माने जेपरि कोनोसी असुविधार सम्मुखीन न होंती, सेति पई स्कूल एवं कम्युनिटी हॉल खोला रखा जिवो। दरकार पड़िले से माने रात्रि आसिक सेठी आश्रय मध्य नै परिबे। तो जानिपारे केते मात्रा ठंडा पड़ो। ता छड़ा किछि किछि जिला मानकरे घन कुहुडी मध्य पड़िबार संभावना अछि, जेमिति कि आपणकर गजपति, गंजाम, कंधमाल, कोरापुट, मालकानगिरी, नवरंगपुर, बौद्ध, बलांगीर ए सब जिला मानकरे अल्परू मध्यम धरणर कुहुडी पड़ी पारे। रात्रि बेला घन कुहुडी पड़िबार मध्य संभावना अछि। ए समय रे गाड़ी नेकी जिबा आसिबा करुथुबा बेले सतर्क सचेतन रहंतु, स्लो ड्राइव करंतु, बार बार हॉर्न मध्य बजांतु, कारण विजिबिलिटी लो रहिबो, अकस्मात दुर्घटना होबार संभावना अछि। सतर्क सचेतन रहिले आमे कोनोसी भी दुर्घटना को एडै परिबा। ता छडा वर्षा को नेकी कोन अपडेट अछि, आसंता 4 रु 5 दिन पर्यंत आम ओडिसा रे कोनोसी जिला मानकरे भी वर्षा को नेकी कोनोसी भी संभावना नाही कि कोनोसी भी अपडेट नाही। आगो को जते बेले किछि क्लियर विजुअल आसीबो वेदर फोरकास्ट डिपार्टमेंट तरफ कि जेहेतु वर्तमान वेदर चेंजेस होउची, आगो को किछि दिन मध्य वर्षा ही पारे, को जिला मानकरे केते वर्षा हबो, केते प्रबल वर्षा हबो, जहा भी किछि अपडेट आसीबो आगो को संगे संगे अपलोड कर देबी, आपण मानक पाखरे पहुंची जिवो। आपनक एरिया रे पाणीपागर सूचना कोन अछि निहाती गोटे कमेंट रे लिखंतु। वीडियो भल लागितिले समस्तक पाखको शेयर करबा सहित वीडियोटी को गोटे छोटिया लाइक टे दबा पई भूलिबेनी। शेष जाय वीडियोटी को देखितिया पई आपण समस्तक पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। जय जगन्नाथ, वंदे मातरम।